बिना ई पबनी शुद्ध नहीं होइ है। लेकिन एते हम टहल बुलि एली आ एको गो मछली हाथ नहीं अखन तक लागल हन। केकर मुँह जे देख के उठली से नहीं जान। आरो बा सरवा खाली बेंगे धराया जो छप। हाँ हाँ एता पर हे हे ये हाँ ए या साला बेंगे धरा गेलै। खाली ढंग से बेंग पकड़ा रहल हन। अखन तक एको गो चुन्ना हाथ नहीं लागल। हाँ एता तो देखै छी हे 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 हाँ हाँ धरा गेल धरा गेल। हाँ ए कबई धरा गेलै। बड़ा रुचगर मछली होइ है कबई। ला एकटा तो धरल रहो यहाँ से बुझाइ है बीत भ जेतै। लेकिन और खोजै छियै जो एको गो धरेतै। हाँ धराल धराल। हाँ अरे बाप गरई है। आब जे है बुझाया चतरा चकाचक भ गेल। गरई पकड़ेलै तकर बाद जे है की कहै छै कबई पकड़ेलै। आब बुझाया जतरा बनि गेल। आब हमरा मायके जितिया पबनी सफल भ जायत। आहिरो बा चल जा घोड़ा छूट गेलै। चल आ भ गेलै पबनी के सामान। बाबू बउआ ओ भेला मछली हो। अरे तोरा भेलो रे। आ तोरा भेलो। हाँ हमरा भेलै कुछ मछली भ गेलै। ए देखी ना तोरा से बड़का पीस वाला हमरा पास है। आई रो बाप और ई कथी तू पकड़ के ल एलक? ई त बेंग है। अरे विध करना नहीं है रो, बिसाइन होना है ना। तोरा पता हो माछ में नहीं ना लेग पीस आवे है। नहीं एमे देखे ही 4 गो लेग पीस है। बाप रे बाप और तोरा यह दुआरा कहया हैं ई खेते में हैं? अरे बुढ़वा आई बिसाइन होना जरूरी है ना रो। त जरूरी है त तू मछली पकड़ ताकि बैंक किया तू पकड़ के आन लेलक। पूरा बाद हम छान मार लेलू कतौ नहीं एको रति मछली मिलल एकोटा नहीं। तो हम सोचलू दिमाग में अकरा पकड़ला से 4 गो ढेर लेग पीस मिलते। हाँ तै दुआरे सोचलू हम पकड़ ले छी एकरा। तू बता छै के खेतै मछली चाही मछली गरई कबई ममरी। तोरा नहीं पता हो ओमे से 4 गो में से हाँ सब गोरा बांट के खेबै बुझले। तोरा ई सब फेंको ओकरा उ खा देलक नहीं है। चल चल तोर my देखतो तो और खुश भ जेतो। अरे my के ई मछली चाही गरई कबई। अकरा त तेल में तरुआ जका छानते न रो। हाँ अकरा त गलायल जते गलायल। बाप रे ओकरा मसाला भर के एकरा फेंके ई कोनो काज के नहीं है। चल चल आय तोर my कते खुश रहतो। चारू लेग पीस का तो हमरे दऽ देले। हो फेंका ना उ बेंग हो। चल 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 बड़ा लेट भ गेलै कखनी से जे होतै। आशा सीता कहैत हेतै आ तू अखन तक एनिये छली। चल चल चल। लेकिन तोरा my बड़ बात कहता। कुछो ने बात कहते रो। बात केना नहीं कहता। रुआ के रोटी तै पर मारा माछ हाली हाली आँच लगाऊ ओइ पर बनते। गे my. अरे बउआ मछली पारलो। आय मछली मार गे हमरा त मछली पारलो। आय बतावा बाबू के देखी कौन मछली पकड़ के लेलकौ हन। गे जाके दई त बेंग उठा के लेल मछली भेलै रे तेने बहिर बता जे छै से सब दिन तोहर बाप रहलो जानै छी कते दिन से कहै छै 3 दिन से हयो मरुआ आटा के जोगाड़ क दियो कतौ से मरुआ थोड़े आनि दियो से नहीं के नहीं आनलखुन पूरा गांव में हम खोजलिए हन मरुआ आ तब एगो जे छै से पुबारी कात नहीं छौ। हां ओकरा अंगना गेलिए हन आ तब हुनका अंगना से जे छै से 100 रुपए किलो दलके हन मरुआ आटा तब आधा किलो मरुआ आटा लऽ के अइलिए हन बिलचा काका के घर भेलै। हां आ तोरा बाप के कते दिन कहै छौ एते खेती बाड़ी छै जे यौ मरुआ खेती उपजाओ मरुआ उपजाओ से नहीं के ने मरुआ रोपतो पहिले के लोग किया ने केलक तू मरुआ के खेती हो हैं अरे हम ने केले त तू किया ने केली हमरा बुते हो या मरुआ कमेल हैं अब हमर अवस्था गेल अब हम मरुआ खेती करब आ जाने चली पहिले के लोग जे मरुआ खेती करे छलै त खैबो करे छलै आ कते हट्ठा कट्ठा सबके शरीर रहे छलै आ जितिया पाबनि में नहीं कतौ खोजे ला जाय छलै। सही बात कह रहल छी अपन खेती खेती होय है जे सब कुछ घर में उपलब्ध होय है आइ तू बौआ खेले ने 150 रुपया किलो गे अब की करबै रे जितिया पाबनि छलै त मरुआ रोटी आ माछ खैनाइ जरूरी छै विध छी हमर मछली देखलियन पकड़लियन से यारी बौआ रे एहिमे खला ए सुनो ओइ के फेंका उ ने बेंग आइ छै के 4 गो पीस निकलतै या देखी ए ले गे रे कते नीक माछ छलै ले रे जखने चलै छलै ने ढुम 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 कि टप दही टपी से छाप देलिए के में आब त हमरा ई छै से पूरा भ जात जितिया पाबनि रे आ एकरा संगे एते बच्चा बौआइ छलै छबरा। अच्छा छबरा छोटका छोटका जे हां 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 छबरा सबके बच्चा के छोड़ देलिए आ ई बुढ़िया के पकड़ लेलिए भने छोड़ देलौ धिया पुता छलै भने बुढ़िया आरो देखी आरो देखी गे my गे my रे कबैयो सब छौ रे। हां यौ अहाँ देखियो बेटा अहाँ के एते नीक माछ लेलखन मारि के अहाँ बेंग पकड़ के लेलिए बेंग आइ के दिन में जे छै से खायल जाइ छै ई आदमी खाइ छै हां सांप कीड़ा छै जे बेंग खइबै ई देखियो आइ में माछ में लेग पीस नहीं होय है आ आकरा में लेग पीस देखे छै 4 4 गो निकलल है हे त उ आदमी खेतै हैं रे तोरा में के पसंद हो है पागल छै यो हम कहिया खेलियै बेंग यो गे तोरा पसंद हो ई मछली है हमरा खिले बेंग अरे पूछी ना ओइ दिना मन खराब छलो आ तू गेल छली ससुराल। हां हां त खाना हमही बनेने छलिए त इहा के तोड़ के 4 गो के देलिए त खेलको धाय धाय में हम त कहिया की जागबे प्याज द के बल के कुरकुर लागलै रे हम कहे कचरी छी त खेलही तब ना बाबू फेर दोबारा मार के लेलकै। हां छी छी पसंद लगलै की कहलकै कथी बनेने छै एक दिन और बनाओ अपना हाथ से ते हम बड़ा सोच के लगे जा बाबू मार के लेलकै। हां मार के लेलकै आब हम एकरा हाथ के कहियो कुछो ना हाथ के एकदम कुछ नहीं खाम रे तोर बाप पागल छौ बिजली फेंक दियो ने यौ फेंक ना एकरा हो चल फेंक दिया। हां सुनै छै कनिया केना अहाँ के ससुर देखियो हमरा बेंग खिया देलकै जहां से नहीं तहां चल जेतै जा उ सब आदमी खाय है आदमी खाय है ई गरै कबै बुझाला की नहीं कते हम की करिए गरै कबै नहीं मिलल त हम की करू मैं माछ बनाऊ गा हमे रोटी बनबै छी एकरा नीक जका जाय बना आ झोरिया बुझाली की नहीं तब जाकर जाय जितिया पबनी तोर सफल होतौ। देखो त मारुआ के रोटी पर गरई माछ के झोर हम माछ लगा दै छियौ मारुआ के रोटी पर गरई माछ के झोर जल्दी जल्दी करही गे भूखली हेलो हे के ठीक राख लेली जकरा बनबी मछली से आय ल लिया कनिया ओने से राख ओ चाट में से कनी खर लाव ने लगै छै बहिर बता ढेघा बता हमरे नसीब में रहे देखाल केहन से हमरा बियाह भ गेल से जा केना बेंग तोड़ के खिया देलक गै my गै my हम कहियै कि कचरी छी एकरा हैं आइ दिन सब अहाँ हाथ के कुछो नहीं खान हैं केना के बेंग अहाँ के बेटा गे मोगिया तोरा मन खराब हो त हमही ने बना के दै छियौ यो बना के दै छियै अहाँ के बेटा कते सुंदर मछली मार के आनलक अहाँ के एकोटा जे छै से पोठियो ने फसल से अहाँ जे छै से बेंग उठा के लो में लोग सुनते त की कहते हैं मारुआ के रोटी पर गरई माछ के झोर मारुआ के रोटी पर गरई मरुआ के रोटी पर गरई मछ के झोर जल्दी जल्दी करही के भूखली बन जेतै बेजोर। खूब चाटगर से बनबी है बुझाली कि नहीं? हाँ। सरसों के पीस के हलम हल क मिर्चाई हल्दी धनिया लहसुन बुझाली सबके पीसबै। हाँ बस ए हाँ गे की गे मछली के चाटगर से बनबिया बुझाली कि नहीं? आई मूरा तरफ से हाँ। हमरा दी है ठीक है बुझाली कि नहीं? हाँ। किया कि मछली के मूरा जे खाए में लगई है बुझले हाँ ओहन कोनो चीज नहीं निक लगै है ना मछली के नेंगरी निक लगै है ना मछली के बिचला फेस निक लगै है खाली हमरा मूरा दिया। देखियो ठीक है हम अहाँ के मुड़े आँय, एना के उपजेबै तऽ देखियौ कते सुंदर रोटी आ लागै ई छै। जे कमाई है बाप खाऊ का मैगी ई कबै त जे चारू कट्टा एकरा अंग अंग में कांटा है हैं ई जहाँ जे एक बेर मारै है पूछी के झटका कि चढ़ दही कांटा गड़ा दही। हाँ यौ ठीक से आँच लगाओ। लगा रहल छी अरे लगा रहल छी। बाप रे बाप हमर जोरू पहलवान अरे एकरा चोली में लगै 3 मीटर कपड़ा बाप रे बाप हमर जोरू पहलवान अरे बाप रे बाप हमर जोरू पहलवान। अरे रिक्शा पर बैठै छै खूबे पसैर कऽ टांग पर बैठबै है हमरा पकड़ि कऽ आ रिक्शा पर लगौ हमे तिनका सामान यारो बाप रौ बाप हमर जोरू पहलवान अरो बाप रौ बाप हमर जोरू पहलवान। अहीं के तारीफ कऽ रहली हाँ हन हम सुनै छी अहाँके तारीफ। बुझली? भेल कनिया मछली बनायल? नहि बनबै छियै माँ। अरे कतनो पूजा पाठ करबै तऽ यहाँ सन के घरवाली नसीब नहीं होतै अच्छा बुझली कि नहीं? अहाँ में जे है व्यवहार कूट कूट के भरल है बुद्धि से यहाँ जल जल कर रहली हन। रे ढोरबा तारीफ करै अरे हैं एक दिन अहाँ मछली मारा जइहे ने तो अपना बाप के नीने जइहे संग में आ कहिया देखो ई मछली होइ छै न त ई बेंगे आनि के एक दिन हमरा खिलका तोरो आर के कहियो खिला देतो कचरी सब। के उ चुन चिंता मछली के तब ना आय देखै छी कहाँ कतऽ से 4 गो पीस वाला उठा के लऽ एली हन। पूर भऽ गेलै हन आ नाक लऽ लागल एली छै। 1 पीस वाला मछली। अरे ढोरबा हैं अरे तू की करै छी ओतऽ घुसल छी? सहयोग कर रहलियै हन अपना घरवाली के। पारी भूखले एक भोर से देखली तू ओकरा जाके? पारी के हम की करबै? की करबी कुट्टी मिला देती न रो। नहीं हमरा मारि बैठै है पारी हम नहीं जेबा। जाओ ने अपने से देखियौ पारी पहिने। हफा है हम जेबै तऽ ई आँच बुता जेतै। बुआ के रोटी पर गरई माछ के झोर जल्दी जल्दी बनाई के भूखली बन जेतै बेजोर कते नीक होइ। जल्दी जल्दी बनाई के भूखली बन एहिमे से हमरा दऽ जेतै दिअ ने। यौ, बेजोर। हम तऽ जितिया पाबनि करबै ने तऽ ई सौंसे हमरा खा देब आ ओहिमे से जे छै ने से तीन तीन गो सब गोटा के लऽ लेब। बुझली? ई पूरा खा लेबै। हाँ हम खैबै पूरा। हाँ ए ठीक से ओहिमे से थोड़े उजार के फीस लाउ ने। काटू ना बढ़िया जका ये हैया, हैया लिअ। लाउ ने यौ, ई सब की होई है ये? पेट में दर्द हो रहल छै कमर सब फटै छै। पेट में दर्द होइया? हाँ आई रो बाप ई तऽ बुझाइए घर में फेर आफत खड़ा करतै। की भेलै रे? कोई पेट में दर्द करै है? हाँ आय आई रे बाप डॉक्टर से जांच करबे रहिए तऽ कहलकै 1 महीना अखनी टाइम है। कनिया? अखने किया दर्द होतै ये? पेट में दर्द होइया? हाँ माय पेट में खूब दर्द होइया डांस लगे छै फटल जाइए माय। अरे डरबा डॉक्टर कहलकै रहे कि जखन 1.5 महीना टाइम छै तऽ आइए किया दर्द भेलै? चलू क्या तऽ जल्दी एकरा घर कर गए। चलू तऽ घर चलू तऽ। बाप रे मांगे पपियाही चलू तऽ। हैं यहाँ दिन में तोरा ई सब बात शुरू भ गेल। छोड़ दे तू रे छोड़ दे हम कनिया ई जितिया पबनी तऽ होय दीती ओरिया के लऽ जाओ पलंग पर। अरे की भेलो रे? आय अरे की भेलो? बाबू बात नहीं बुझै छहक। की भेलै? धिया पुता जे है ना पेट में हमरा कन्या के, हाँ जे 1 महीना बाद होतै, लेकिन दर्द आइए उठल है। बौआ कन्या के भ गेलो बौआ, भ गेलै बौआ। अरे बाप रे, की भेलै रे? रे की भेलै रे? ई की करऽ लगली तू रे? हमरा खा दे। अरे तू क्या खा गेली रे? की भेलै से खाइ छी तू रे? रे जन्मासु से पहिले हमरा मरुआ के रोटी खा दे, बुझा कि ना? कन्या के बच्चा भ गेलै त तू केना जे छै खा रहल छी अखन रे? भ गेलै, भ गेलै। हम तें ने कहलियै जे कन्या के बौआ भ गेलै। गे my, खाली छोटे मरुआ के रोटी खेले, मछली नसीबे नहीं भेलै। मछली त बनाले रहलै मामू। हाँ किस्मत में नहीं लिखल है गरई माछ के तरकारी। नसीब हेतै, ने आगे भेलै ने पीछे भेलै। आई भरल जितिया में छै से भ गेलै। आई मन के बात हमर मोने रह गेलै जे कि मरुआ रोटी आ गरई माछ हम खाइए। ऐसे पहले केकरो पता लग जाए एहि बात के, धाई से मरुआ के रोटी खा ले आ विध क ले, बुझली? केना खा लिए लोग जानते ना? ना जल्दी ना ना ले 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 ना ले ले रे। मैथिली देखा वाला समस्त श्रोतागण के हम ढोरबा प्रणाम कर रहल छी। हमर कोनो भी वीडियो अगर सबसे पहले देखेला चाहे छी तो हमर दोसरका channel YouTube channel Maithili drama company के सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू आ रोज देखैत रहू। धन्यवाद।